हेलो मोटका हाँ। भैया, गो ई छठ पूजा करे है तो तोरा कथी कथी है छौ? ढकिया सुप्पा। हमरा तऽ सब चीज होइ छै पूरे। हमरा तऽ कोनियेटा है छौ। देखिए, हमरा पूरे होइ छै। ढकिया होइ छै, सुप्पा होइ छै, कोनिया होइ छै, केराके घौर होइ छै, हाथी होइ छै। हाथी होइ छौ। और सब चीज होइ छै। हे, हमरा तऽ कोनियेटा होइ छौ। या पूरा जे पूरे पूरी जे करबै तऽ कथी कथी कीनऽ पड़तै गाँव? पूरा पूरी किनबही तऽ पहिले ढकिया लऽ ले, कोनिया कुसबार लऽ ले, घैला लऽ ले, सुप्पा लऽ ले, हाथी लऽ ले, दू घोर केरा लेबै लऽ ले। गौ भैया, सुन ने, हमरा तऽ कोनियेटा होइ छौ, लेकिन हमर मनोकामना छठी मैया पूरा करने जाइ है। हमहूँ छठी मैया के अपन पूरा करबै। हाँ, तऽ छठी छठी मैया तोरा पूरा कर देलकौ, तऽ तू छठी मैया के पूरा कर। हाँ, पूरे करबै ले। आन साल तऽ नहीं, आब नहीं अथी कर सकबै, लेकिन दोसर साल से पूरा ढकिया सुपा हाथी घोड़ा सब करबै हम। हाँ, तऽ वएह छठी मैया के कहि दिही अमरी साल कि हे छठी मैया, हम अमरी जे कोनिएटा सकै छियै तऽ हम कोनिएटा करबै, लेकिन अगाड़ी साल तोरा हम पूरा कर देबौ। हाँ, करबै की। जय हो छठी मैया की जय। कथी करै छौ? आँय? को भाई? ये हे तो प्रकाश पार्टनर। हाँ। तेरी के पूरे छापि देलही। हैं? हम कतऽ रहबै? छापि ले ने, तो सकता जगह ने, जगह है ने हौ। ले ले, इहे मिला जुला के भऽ जेतै। नहीं नहीं, है में मिला जुला के कैले ने। एक अथी साइड है से हम तोरा। राखबै, एक साइड से तू राखे। देखती तू जहिया से छठी मैया के पूजा करऽ लगलही, देखै तो तिया से तू जोरे बेटा निकालि लेलही। की कहबो भाई, छठी मैया के सब कृपा है। ये तू मांगली एकटा तऽ दऽ देलको दूटा। वास्तव में जहिया से हमहूँ छठी मैया के पूजा करै छियै ने, छठि करै छियै ने, तहिया हम जे काम करै छियै कहियो भी, से काम सफल भऽ जाइ है। तब आइ हमरा कोनो चीज के कमी नहि होइ छौ तहिया से। केना कमी रहतौ? छठी मैया के जे ओतऽ शक्ति छै, घर घर में पूजै छै, घर घर में छै छठी मैया। हे हौ कंगुआ भैया। हौ, अतः आब। सुन हौ। हौ, सुन ने, बहर छ, अतः आब ने। सब दिन नेंगराइते रहब, नेंगरे रहब। बौआ, हम बहुत कबला पाती करके हारि गेलियै की? हौ, की कहबो, हमरा जे पौरका केलिए जे छठी मैया के कबला, हमरा जोरे बेटा देलकै। देखै छी, घाट सजबै लेल छियै। हाँ, हमहूँ जहिया से छठी मैया मैया के छठि करै छियै ने, तहिया से हमरा कोनो चीज के कमी नहि होइ छै। नहि, हमरा विश्वास नहि होइ छौ। हे गंगबा भैया, एक चोटी विश्वास करके देखी ना। हम सब अपना लागी नहि कहै छियौ, तोरा तोरा लागी लागी कहै कहै छियौ। छियौ। हाँ। नहि नहि, हमरा विश्वासे नहि होइ छौ। नहि, एक चोटी करके देखक ने, नहीं होइ छै विश्वास तब नहीं करिहे। एक चोटी करके तू देख। हाँ, सब भगवान के केलिए। विश्वास नहीं रहती तो देखी तऽ सबके मनोकामना ओ पूरा केने छै आइ तक। जते अहाँ हाथ सबके उठै छै। पूरा भऽ गेल छै। हाँ, पूरा भऽ गेल छै, हाँ, देखै छियै, हम रोबा, घाट नहि गेल देखै छियै, छियै, सजबै सजबै छियै। छियै। हेलो, है ने सुन, एक बेरी तऽ छठियो मैया के तऽ देखही कोबला पाटी के के केना होइ छौ। हैं? नहि हेतौ तऽ हमर नाम फेकुआ नहि ले, हम जिम्मेदारी लै छियौ ले। विश्वास चोटी तऽ है। नहि छौ हमरा। छठी मैया के कृपा हेतै तऽ अहाँके दुख जरूर हरतै। विश्वासे नहि। हम जिम्मा लै छियौ ले, विश्वास करके विश्वास देखा करा ने। लै छियौ, हम जिम्मा लै छियौ जिम्मा ले। लै छी। छठी मैया जगह तोरा नहि ठीक के देलकौ ने, हाँ। तऽ हम छठी महीना के हम छोड़ि देबै, हमे साफे व्रत करे ले। कथी कथी करे ले पड़तै से कहू। ओहि जे पोखरी में जाके छठी मैया के हाथ उठाओ कि हमरा ई काम दुख हमर हेर लिअ महारानी, पूजा करके तऽ देखऽ। अहाँ सबमे विश्वास नहि अछि हमरा, जे फटहा जगह बोलै छी। केना फटा जगह? फटा रहती तऽ एतेक सजेने रहतियै। रे भाई, कथी कहै छौ ई सब? ई सब कहै छै पूजा करै ले। पूजा छठी करे महारानी कथी? के। छठी महारानी के। सही कहै छौ, बुझलिही? एक बेर हमरो ओहिने छलै, काम अधूरा होइ छलै, बुझल नहि? तऽ छठी महारानी के कबुला कहली, हे छठी महारानी, हमरा ई काम पूरा भऽ जेतै तऽ हम तोरा कोनिया चढ़ेबऽ। पहिले पहिले हम कोनिये कबुला केलियै, बुझल ने? आ जब हमर पूरा भऽ गेलै तऽ हम पूरा के पूरा करै छियै। अहाँके विश्वास अछि एकरा? हाँ, हम हमरा विश्वास भऽ गेलै विश्वास पूरा, छै। ताहि दुआरे हम पूरा करि रहल छियै। हमहूँ पौर एमडी साल साहब। से पूरा करबै आब सब चीज। हमरो जोरे बेटा देलकै तऽ हमहूँ देखै छियै। छठी मैया। बुझि गेलियै ने? अहाँ की करू, पोखरिमे अथी भैंसके स्नान तस्नान करिके छठी महारानीके कल जोड़िके प्रणाम करने रहू, है ने? से हे छठी महारानी, हमरा ई टांग से हमरा ठीक भऽ जेतै, हम पूरा भऽ जेतै, हमर टांग सोच भऽ जेतै। हाँ हाँ, सबसे ऊपर विश्वास है भाई, विश्वास। बुझली कि नहि? अब तोरा विश्वास पठेने छलियो खेत आ ई बौआ कथी के विश्वास विश्वास कहै छौ अगो ई छठि महारानी के पूजा छै ने हँ तऽ कहलकै ओकर पूजा करबही ने हूँ तऽ ई टांग टांग जे अनंग छौ हाँ। डांगर हँ तऽ वएह समझै से छै कहलकै काकी, ठीक बुझलियै? भऽ जेतौ कहै छै। हमरा सबके छठि महारानी के सब अथी करै छियै हाँ। तऽ ई एलै नेंगराइत नेंगराइत गौ हम ओकरा काकी, कहली रो भाय हम जे करली पोरखा ने तऽ हमरा जोरे बेटा देलकै हँ हमहूँ एमरी मनमे वएह बात राखने छलियै जे छठि परमेश्वरीके से हमहूँ किछु कबुला करि देबै तोहर लागीमे आ तोरा कहै छलियौ पानिमे ठाढ़ करबै नहा सोनाके बुझलिही तऽ आइके छठि छियै ठीके कहलकौ बौआ रौ ओकर महिमा बड़ अगम अपार छै बुझलिही गे काकी से जो अखन के ठड़ा कर दे ने तऽ अब साँझ के फेर कर दे है ने हँ रो बौआ हमहूँ सएह कहै छी जो बौआ हाँ। नहा सोना लीहे हाँ। आ खूब एकदम अपन हाँ, आत्मा हाँ, के आत्मा। एकदम अथी करके आ तब जे छौ हाँ। से जो तू भाखल कर हाँ, दिहे हाँ। आ हमहूँ गोर मुर लाइके हमर मन में ले, ले, चलू, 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 अखन चलू, चलू। तऽ ले जो कनि लऽ जाय बौआ रो पकड़ि के लऽ जाय कनि आराम से आराम से आराम से जाओ पकड़ि ले हँ लऽ जाय कनि पकड़ि के लऽ जाही जो जय हो गंगा मैया जय हो छठी महारानी जय हो छठी महारानी गंगा भैया के सब पाप दहा दह गंगा मैया आ छठी मैया अहीं के कृपा छै ठीक कऽ दह गंगा भैया के टांग संग जे मन में हो से से कहि दे छठी महारानी के सब कृपा करतो गंगा भैया हाँ जय छठी महारानी जय छठी महारानी जय हो छठी जय मैया हो महारानी हेगो बा काकी काकी हेको है देखी त देखी सुधार भेलौ हमरा लगैया हैं तऽ बौआ रौ देखी ठीके ने। अपने कथे गंगा ले भैया। ले कनि पकड़ि के हम चाहिए छोड़ दे अपने चलि जतियै रहने तऽ तोरो कनि सुधार भेलै हमरा लगैया हँ, देखी गौ देखी। छठी महारानी की छठी महारानी की छठी महारानी की जय देखी गंगा भैया भेला हमर बात पे विश्वास तोरा हम देखी हम गारंटी लेबो देखी हमर बेटा पानि में सब फिरते नीक में तो भऽ टांग गेलै। ठीक भऽ गेलो नहि हे छठी महारानी की छठी महारानी की देखी देखी आधा आब रहि गेलै देखी तैयो बहुत आसान भेलौ हँ, काकी बहुत आसान भऽ गेल आ की काल्हि आइ साँझ के छियै नहि तऽ अखनी हम जेबै धनगढ़ी आ सब कुछो कीन के लाबि लेबै छठी मैया के हम कहलियौ व्रत अथी करबै सजाइ ले तऽ अतै छी सजाइल नहि भेलौ सजाल भऽ गेलै एना से गंगवा भैया चलि एलै ने देखियै आधा किर किर- छठी मैया के कृपा से आधा टांग ठीक भऽ गेलै ले नीके भेलै आ अथी कथी कहै छै सब सामान तऽ आनली कै ने हाँ। हँ या अथी नरियर कहाँ आनली नरियर जा नरियर नहि लाबने छियै या आदि हरदी कहाँ ठीके ने कहि दऽ कऽ हम अथी करबै अधे सामान आनि दै छी आ बिसरा जाइ है छी रह ने तऽ अखन बेरमे धनगढ़ी हटिया छियै बेरमे हम चलि जेबै हँ तऽ चलि जेबी ने तऽ सबेरे जाइ है ने तऽ सबेरे हँ तऽ जेतै तऽ पैसा तू ही रखने छी ने तऽ रखने पैसा छी। देबी हमरा तब ने घरेमे पैसा बिसरा गेल छै आब जेबी तब ने रखने देबौ हेतै ले चल लेकिन तू आइ बड़ छनगर लगै छी कहू ए, बड़ी छन कर चल जल्दी ले काकी चल। ले मैया। जाइ छु काकी मैया हँ आ तू कखनी सामान लाबी तऽ आब हरो जेबै तब देखै छी ओ छौड़ा जाइ छै तऽ हमहूँ आब घर जेबै आ पैसा लेबै आ चलि जेबै हटिया कीन के सब कुछो लाबि के साँझ के छियै ने हँ, तऽ ले चल जा। ले चल ले चल